आओर किछु युवा हमर गिरफ्तार भऽ कऽ जेलोमे रहथि, तिनका लेल प्रयास केलहुँ जे ओ निकलथि। किछु युवा बाहरमे रहथि, हुनको लेल प्रयास केलहुँ। जे हमरासँ भऽ सकल से हम केलहुँ। प्रणाम सब गोटेके, जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित छी हाबी भुआर गाँवमे। बता दी अहाँ सबके जे हमरा संग जे एखन उम्मीदवार छथि तिनकर नाम आनन्द चन्द्र झा उर्फ पप्पू जी छनि। हाबी भुआर पंचायतमे दूटा पंचायत समितिके क्षेत्र छै। एकटा क्षेत्र छै 1 से 9 सँ लगातार समितिके पद परमे ई छलथि यऽ, आओर दोसर क्षेत्र छै 10 से 18, जाहिमे एहिबेर ई पहिल बेर ओहि क्षेत्रसँ ई नामाङ्कन करेला हन। तऽ ईसब बात लगातार चर्चा हेबे करतै। ताहिसँ पहिले हम जे छै से हिनका सङ्ग हिनका स्वागत करबनि अपना चैनलमे। जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हमर चैनलमे। धन्यवाद। आओर जागू मैथिल सनक एकटा इलेक्ट्रॉनिक माध्यम छै सशक्त मैथिलके लेल, तकरा हम स्वागत करै छी जे हमरा अपना माध्यममे हमरा जगह देलक अपन बात रखैके। ताहि लेल जागू मैथिलके जे संवाददाता छी अहाँ, हुनका सबके हृदयसँ धन्यवाद। बहुत सुन्दर कहलहुँ एखन अहाँ। कहैके मतलब ई छै जे जाहि क्षेत्रसँ अहाँ एतेक दिन चुनाव लड़ै छलियै से क्षेत्रके छोड़ि कऽ करै छलियै, ओहि क्षेत्रके छोड़ि कऽ अहाँ जे एहिबेर नया क्षेत्रमे गेलियै यऽ, तकर पीछा की प्रयोजन छै? देखू, हबीबामे दूटा क्षेत्र छै आओर दुनूमे जे समिति छथि तिनकर मूल निवास एही क्षेत्रमे छै आ गाँव एकेटा छै। तऽ प्रत्येक आदमीके अधिकार छै जे गाँवमे कतहुसँ ठाढ़ भऽ सकैए। हमहूँ सारा गाँवसँ मिलैत जुलैत रहै छी, सारा गाँवके लोकसँ राजनीतिक रूपसँ जुड़ल छी। हम बहुत दिनसँ एम्हर राजनीति करैत रही, ओम्हरको लोकसँ सम्पर्क रहै छलए। तैँ एक बेर ओतय इच्छा भेल, ओतुका लोकके हम माध्यम बनियनि, हुनका लेल एकटा देखियनि जे हुनका विकासके लेल हमरा लग की सम्भावना हम बना सकै छी से बनाबी। तैँ हम ओहि क्षेत्रमे गेलहुँ। बहुत सुन्दर। हम चाहब जे एकटा समितिके काज की होइ छै से अगर अहाँ अपने बता दैतियै, चूँकि बहुत गाँवमे हमसभ गाँवसँ एकटा जनता सब जे बिलोंग करै छथि, हुनका सबके इहो चीज नहि पता रहै छै जे एकटा समितिके काज की होइ छै आओर हुनकर क्षेत्र की छै। तऽ से चाहब जे अगर अहाँ अपने बता दैतियै। देखू, मूलतः समिति प्रखण्डके लेवलपर होइ छै। प्रत्येक पञ्चायतसँ समिति होइ छै तऽ हुनकर एगो कमिटी होइ छै, जकरा पूर्वमे बी डी सी कहल जाइत रहै, ब्लॉक डेवलपमेंट कमिटी। आब ओ पञ्चायत समिति भऽ गेलै। एकर मुख्य काज छै प्रखण्ड स्तर पर जे विकासके योजना पञ्चायतमे बनतै तकरा पास केनाइ आ ओहि योजना पर बहस केनाइ, की जरूरत छै ताहि मुद्दा पर बहस केनाइ आ ओकरा पास कऽ कऽ जिला परिषदके लग पठेनाइ। मूल काज प्रखंड पंचायत समितिके इएह छै। चलू, बहुत नीक बात। हम चाहब जे इहो कहितहुँ जे पंचायत समितिके चूँकि विभिन्न जगह जे हमसभ घुमलहुँ यए तऽ हमरा सबके ई पता चलल यए जे पंचायत समितिके विभिन्न रङ्गके फण्ड सेहो अबै छै, तऽ तहूके बारेमे अगर अहाँ जानकारी दैतहुँ तऽ कनि बढ़िआँ रहितै। देखू, पंचायत समितिके मूल काज फण्डके लऽ कऽ कोनो काज करेनाइ ई नहि छै। पंचायत समितिके मुख्य काज छै प्रखण्ड स्तरपर जे समस्या छै या जे काज हेतै मुखियो द्वारा, तऽ सब काजके पंचायत समितिमे पास करेनाइ। आओर किछु फण्ड 20% जिलामे जे अबै छै से पंचायत समितियोके अबै छै। ओहिमे पंचायत समितिके प्रमुख आओर पंचायत समिति लोकनि आपसमे ओहि फण्डके डिवाइड कऽ कऽ अपना अपना क्षेत्रमे काज करबै छै। ओ फण्डके मात्रा कम रहै छै। हम नहि बुझै छियै जे हम पंचायत समिति या कोनो पंचायत समितिके 10 लाख 20 लाखके काज करबेने हेता अपना क्षेत्रमे। ओकर मात्रा बहुत कम अबै छै। आ काज करा देनाइ, रोड बना लेनाइ, ई पंचायत समितिके मूल काज नहि छै। मूल काज छै प्रखण्डमे जे योजना बनतै ताहि योजनाके पास केनाइ। प्रखण्ड स्तरीय निरीक्षण काज, सर्वेक्षण काज, ई पंचायत समितिके काज छै। चलू, बहुत सुन्दर अहाँ एखन जानकारी देलहुँ यऽ हमरा सबके। हम चाहब, 5 सालसँ पंचायत समिति छलथि यऽ, लेकिन 5 सालमे ई जे क्षेत्रमे छलथि यऽ, ओहि क्षेत्रमे सबसँ अधिक कोन चीजके समस्या हिनका सामने अयलनि यऽ? हम चाहब ताहि चीज परमे कनि प्रकाश डालथि। देखू, हमरा सामनेमे जे समस्या आयल हँ, मूलतः हम अपना क्षेत्रमे या हम अपना पञ्चायतमे प्राइमरी एजुकेशन ई एकटा मूल समस्या हमरा गाँवके रहल हँ, जाहिमे सुधार नहि भऽ सकल हँ। दोसर गप हेल्थके सम्बन्धमे, स्वास्थ्योके सेवा तऽ हॉस्पिटल बनल अइ, लेकिन हॉस्पिटलपर डॉक्टर नहि अबै छथि, नहि आबि पाबि रहल छथि। ताहिके लेल जे उपयुक्त काज हेबाक चाही से नहि भऽ पाबि रहल छै। ई दूटा एतऽ मूल समस्या अइ जाहिसँ ग्रामके लोकके विकास हेतै, प्राइमरी एजुकेशन आ हेल्थ। आओर जहाँ तक रोड सड़कके बात छै तऽ रोड सड़क तऽ मुखिया, MLA, MP सबके द्वारा बहुत बनि रहल छै, आ प्रमुख, जिला परिषद सब तरफसँ बनै छै, ओ कमोबेश बनिए रहल छै। लेकिन एजुकेशनके मामलामे कोनो सुधार नहि भेलै हँ। इसकुलके संख्या बढ़लै हँ, इसकुलके मकान बनलै हँ, लेकिन इसकुलके पढ़ाइ नहि सुधरलै हँ। आओर हेल्थके हॉस्पिटलके भवन बनि जाइ छै, हॉस्पिटलमे डॉक्टर नहि अबै छै। ई सब मूल समस्या हम देखलियै। तऽ ई जे समस्या देखलियै हन, ताहिपर अहाँ सब मानि लिअ की काज केलियै यऽ? ताहिपर एखन तक हमसब पंचायत समितिमे आवाज उठेलियै आओर चाहबै जे आबो पंचायत समिति होइ तऽ एहि विषयपर आवाज उठाबी। ई गाँवके मूल समस्या छै। चूँकि प्राइमरी एजुकेशन अगर नहि सम्हरै छै तऽ बच्चाके भविष्यके सङ्गे खिलवाड़ भऽ जाइ छै। ओहि स्तरसँ ग्राम सुधारके देखऽ पड़तै। पहिनो आवाज उठेलियै हन, फेरो आवाज उठेबै, आओर आवाज ताबत तक उठेबै जाबत तक हमरा मनोवांछित सफलता नहि प्राप्त हेतै। बहुत सुन्दर बात एखन अहाँ कहलियै जे हमसभ ताबत तक आवाज उठेबै जाबत तक हमरा सबके अपना विचारके अनुसार काज नहि भऽ जेतै, जे क्षेत्रमे जरूरी छै ताहिके अनुसार काज नहि भऽ जेतै। लेकिन हमरा सबके हाबीबुआर पंचायतसँ एकटा चीजके समस्या बहुत विकट आयल हन जे वार्ड संख्या 1मे पड़ै छै मुसहरी आओर मलह टोली, लेकिन ओहिठमा एकटा विवाहके भवन नहि छै। जे बरसातके समयमे जे ओसभ अपन बेटीके विवाह करै छै तऽ ओहिमे एतेक दिक्कत होइ छै जे बहुत दूर दूर तक तेहन कोनो दरवाजो नहि छै जाहिठमा ओसभ बाराती जे आबै छथि, हुनकर जे अभिभावकगण आबै छथि, हुनका सबके ठहराव करथिन। ई समस्या हमरा सबके विधायकके चुनावके समय सामने आयल छलैए सामनेमे। तऽ एहिपर मे अहाँ की कहबै? चूँकि एकरा पंचायतके स्तरसँ बनायल जा सकै छै या ई पंचायतके क्षेत्रसँ बाहरके काज छै, ताहिपर मे अहाँके की विचार? देखू, पंचायत स्तरसँ विवाह भवन बनायल जा सकै छै, सामुदायिक भवन बनायल जा सकै छै, पंचायत समितियोके माध्यमसँ बनायल जा सकै छै। लेकिन ओहिमे एकटा सरकारी नियम छै जे भूमिके उपलब्धता, जतऽ ई बनतै ततऽ भूमि चाही, भूमि सरकारी हेबाक चाही। दुर्भाग्य छै जे हमरा सबके पंचायतमे सरकारी भूमिके बहुत अभाव छै, जाहि लऽ कऽ कोनो एहन काज करैमे सबके कठिनाइ होइत रहल हँ, ओ कठिनाइ हमरो सबके होइए। मुसहरीके अहाँ बात केलियै तऽ सम्पूर्ण मुसहरीमे सामुदायिक भवन बनबैके लेल या विवाह भवन बनबैके लेल सरकारी भूमि नहि छै। तखन जहन ओहिके उद्देश्यसँ काजके लेल लऽ कऽ आगू बढ़ल जेतै तखन भूमिके खोज कयल जेतै, कोनो दाताके खोज कयल जेतै। तऽ ओ पंचायत समितिके अखन तक एते फंड नहि एलै जे हम ओ कऽ सकतियै। ओ मुखिया या विधायक या MP कऽ सकै छलखिन या कऽ सकता आगू जाकऽ। हमरा पंचायत समिति मदमे एतेक पैसा नहि एलै जे सामुदायिक भवन आ विवाह भवन हमसब बनबियै। बचल लिखैके तऽ प्रस्ताव हमहूँ सब देने छियै लिख कऽ। दूटा हमरा ओतऽ मूल समस्या छै। अहाँ एकटा सामुदायिक भवनके बात कहलहुँ मुसहरी 1 नम्बर वार्डके, आ दोसर हम समस्या अहाँके बता दी जानकारी अहाँके जानकारीमे नहि हैत, श्मशान घाट नहि छै 1 नम्बर वार्ड। ई चीज हम एहिके बाद इएह सवाल करैवला छलहुँ। 1 नम्बर वार्ड लगभग 900-1000 वोटर छै आओर ओहिमे हरिजन, अति पिछड़ा, पिछड़ा वर्गके वोटर छै। किछु किंचित मात्रामे से ब्राह्मणो वोटर छथि। तऽ ब्राह्मण वोटरके तऽ अपन श्मशान घाट अपन अपन गाछी रहै छनि, ओहि वर्ग सबके श्मशान घाट नहि छै। किछु लोक नारि पुल पर जाइ छथि, किछु लोक कोसीके नहर बनलै हन ताहिमे जाइ छथि, किछु लोक जे जे मालिकसँ जुड़ल छै ताहिमे जाइ छथि। लेकिन ओ समस्या छै आओर ओहि समस्यापर हमर निगाह यऽ। आओर ओहिके लेल सरकारी प्रयाससँ बेसी अपना प्रयास करऽ पड़तै, जे प्रयासमे हम लागल छी जे एकर केना निर्णय भऽ सकतै, केना एकर निवारण भऽ सकतै, ताहिमे हम लागल छी। एहिमे सारा सरकारी व्यवस्थासँ नहि होइ छै। आइसँ 6 महीना पहिने, 3 महीना पहिने जे पंचायत समितिके आखिरी बैठक भेल रहै, विधायक जी रहथि, प्रमुख जी रहथि, ओहिमे जे प्रस्ताव मांगल गेल रहै तऽ हम अपना पंचायतमे 1 नम्बर वार्डमे श्मशाने घाटके प्रस्ताव देने रही। लेकिन जहन प्रस्ताव पासो भऽ जेतै तऽ भूमिके समस्या एतै, तकरा बनबैके फंड तऽ सरकार दिससँ भेटतै। तऽ एहिमे विशेष जरूरत एहि बातके छै जे एहि काजके हाथमे लऽ कऽ अपने आगू बढ़िकऽ कयल जाय। तऽ से हमर एकटा कार्यमे ओ कार्य अछि, प्राथमिकतामे अछि, जकरा हम करब, ई हमर वचन अछि। बहुत सुन्दर अहाँ बात कहलियै जे ई हमरा प्राथमिकतामे अछि आओर एकरा हम प्रयास करब जे बहुत जल्दी अपना स्तरसँ करी। एकटा चीज हम बता दी जे सोशल मीडियाके क्षेत्रसँ अहूँ जुड़ल छी, हमहूँ सब जुड़ल छियै, पंचायतके विभिन्न जनता सब सेहो जुड़ल छै। सोशल मीडिया पर मे एकटा पोस्ट वायरल भऽ रहल छै अहाँके बारेमे जे हमसब काज जे छै से जन ये जे युवा छथि हुनका बचाबैके करै छी, ना कि फँसाबैके करै छी। ई सब सामने आबि रहल छै। एहि पर मे अहाँके की विचार अछि? आखिर ई एहि शब्दके कथीसँ तात्पर्य छै? ई वायरल भऽ रहल छै, हम नहि देखलहुँ हँ की वायरल भेलै हँ, से हमरा पहिने जानकारी अहाँ दिअ तखन हम एहि बारेमे किछु कहब। देखू, एकटा घटना 3 साल पहिले हमरा गाँवमे भेल रहै। दुखद घटना रहै जे हिन्दू मुस्लिममे मनमुटाव भऽ गेल रहै आ प्रशासन आबि कऽ जे ओकरा सम्हारलकै ताहिमे किछु मारपीट भेलै, किछु व्यक्ति गिरफ्तार भेला। बिना कोनो भेदभावके हमर ई मानना रहै जे अगर कोनो युवा ओहि दिन बहकि कऽ गेला तऽ सारा युवा एहिमे दोषी छलाह आओर युवाके सङ्गे हमहूँ सब दोषी रही जे अपना युवाके हमसब जाय देलियै। तऽ एहि केसके हमरा सबके जाहि स्तरसँ हुए, सामाजिक रूपसँ, सरकारी प्रयास कयलासँ एकरा खतम करैके उद्देश्य हम रखने रही आओर किछु युवा हमर गिरफ्तार भऽ कऽ जेलोमे रहथि, तिनका लेल प्रयास केलहुँ जे ओ निकलथि। किछु युवा बाहरमे रहथि, हुनको लेल प्रयास केलहुँ। जे हमरासँ भऽ सकल से हम केलहुँ, हुनकर परिवारके लोक केलखिन, हमहूँ केलहुँ, सबके सहयोगसँ बहुत गोटे मदद केलखिन। आओर हमरा सबके उद्देश्य ई रहए जे हमसब जे गाँवमे 2-4 गोटे राजनीति करै छी, ओ सब मिलकऽ एहि अध्यायके खतम करी। ताहिमे हमरा समर्थन नहि भेट सकल, वांछित सफलता सेहो नहि भेल। केस खतम करैमे समर्थनके अभावमे एकरा हम अपना आपके दोष मानै छियै जे हमसब अयोग्य नहि रही। युवा किछु गलती कऽ गेला एक दिन, ओकरा हमसब सम्हारि नहि सकलहुँ। एहिमे हम ककरो पर दोषारोपण हम नहि करै छी, ई हमर स्वभाव नहि यऽ जे हम किनको पर दोषारोपण करब। दोसर एकटा बात आओर वायरल होइ छै, हम अहाँके बता दी शिवमजी, हमर विकास हमर विकास छै, हमर विकास हमरा समाजके विकास नहि छै। हम समाजके एकटा अङ्ग छी। समाजके सौहार्दपूर्ण वातावरण रहै, समाज विकसित होइ, तहीमे हमरो विकास छै। व्यक्तिगत विकास समाजक विकास नहि छै, ई सब लोकके बुझऽ पड़तै। बहुत नीक अहाँ एकटा बात कहलहुँ जे व्यक्तिगत विकास समाजके विकास नहि छै। आओर एहि चीजके अगर सबगोटा अपना नजरिसँ देखियौ तऽ ई बात एकदम सत्य छै। हम चाहब जे अगर जनताके जे दर्शकगण छथि, जे मतदातागण छथि, अगर अहाँ हुनका किछु सन्देश देबऽ चाहै छियनि एहि चैनलके माध्यमसँ तऽ दऽ सकै छियै। देखू, अखन सन्देश जे हम देबनि, अखन तऽ हम हुनकासँ वोट माँगै छियनि, आश्वासन देबनि। अखनके आश्वासनके जनताके नजरिमे बहुत महत्व नहि छै, लेकिन हम एकटा बात कहै छी जे हमरा जे मतदान हमरा सङ्गे मतदान देता या हमरा नहि देता, एहिसँ कोनो अन्तर नहि पड़ै छै। समाजके सौहार्दपूर्ण वातावरण बनबैके लेल आओर जे हम कहलहुँ प्राइमरी एजुकेशन या हेल्थ विभागके जे समस्या छै तकरा सुधारैके लेल या सामूहिक कोनो एहन काज जाहिसँ सामूहिक फायदा होइत होइ, ताहि लए हम सब दिन प्रतिबद्ध रहब, रहलहुँ हन, आ कोशिश करब जे हम 24 घंटा एहि लए तत्पर रही। इएह वचन हम समाजके दऽ सकै छी। बचल विकास, तऽ सरकारके तरफसँ जे कोनो विकासके मदमे जे कोनो पैसा या जे कोनो विभागमे एतै तकर सही सही उपयोग हम अपना क्षेत्रमे करब। आओर किछु लोक जे भटकै छथि राशन कार्डके लेल, किछु लोक भटकै छथि पेंशनके लेल, हुनकासँ किछु एहन समस्या छनि जे हुनकर उमर आधार कार्डमे 32 वर्ष लिखल छनि, उमर 70 वर्ष छनि, जकर कोनो सुधार नहि भऽ पाबि रहल छै। एहि तरहक जे छोट छोट समस्या छै जे लऽ कऽ बहुत लोक प्रभावित छै, तकरा लऽ कऽ हम आगू तक जतऽ जाकऽ ई सुधार हेतै से करब। आ सीधा बात ई छै जे गामके विकासके लेल सदैव हम तत्पर रहब। चलू, ई बहुत नीक अहाँ बात सोझे एकेठाम कहि देलियै जे गाँवके विकासके लेल जतऽ जरूरी हेतै सदैव हम ओहि जगह परमे ठाढ़ रहब। ई बहुत नीक बात कहलियै अहाँ। बता दी अहाँ सब गोटेके जे बेनीपुर प्रखंडके पूरा नजरि, जतेक भी जनता छै, जतेक भी पंचायत छै, सब जनताके नजरि हावी भुआरमे टिकल छै जे एहि जगह परमे जे एखन पंचायत चुनावके चलि रहल छै, पंचायत चुनाव ताहिमे जे 2टा सीट परमे युद्ध छिड़ल छै, जाहिमे अहाँ सुयोग्य कर्मठ उम्मीदवार कहिए, शिक्षित उम्मीदवार कहिए, समाजसेवी उम्मीदवार कहिए, वह समाजके जे नवयुवक तुल्य व्यक्ति छथि हुनकर सबके गार्जियन रूपी कहिए, दुनू गोटा एखन आमने सामने छथि पंचायत चुनावमे समिति पद परमे। तऽ हमसब जे ग्राउंड रिपोर्टिंगके लेल विभिन्न पंचायतसँ घुमलहुँ तऽ हमरा सबके ई चीजके बहुत हमरा सबके पूछल गेल जे अहाँ अपन गाँवके हाल कहू जे ओहि जगहसँ की केना हवा चलि रहल छै। तऽ सोच शब्दमे हुनका कहलनि जे एखन हवा सब गोटेके बड्ड नीक छै, समय एतै सब गोटा देखबे करबै। एखन वएह एकटा दिग्गज नेता कहियनि, समाजसेवी कहियनि, हुनका सङ्ग एखन हमसब बात केलहुँ यऽ। अपने सब अगर हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने होइ तऽ तुरन्त कऽ ली, आओर सङ्ग सङ्ग अगर फेसबुक पेजके लाइक नहि केने छी तऽ तकरो कऽ ली। हमसब एनाही विभिन्न पंचायतसँ विभिन्न उम्मीदवारसँ जे बातचीत करब, जे कार्यक्रमके नाम छै भेँट घाँट, अपने सब तक प्रस्तुत करब। एहिके सङ्ग हमहूँ एखन आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।